अभी हमसब अहाँके मौस लए वेट कऽ रहल छी। केहन बुझा रहल छै इंटीरियर? बहुत बढ़िया छै। हैं? पहिल बेर एहन देखलहुँ। हँ, इम्हर अपना मधुबनी दरभंगा मे पहिल बेर एहन जे खायो लए इंतजार करै लए सोफा लगबा देने छथिन। तब अड़हुल फूल पर ध्यान, रास्ता पर जे बस ट्रक जाइए से देखू। देखियौ, ई एकदम जूम एकर कैपेसिटी देखा रहल छै, कतऽ छै जूम, और सीधा देखियौ कतऽ छलैए। होटल तऽ बड़ सुन्दर बुझायल रेस्टोरेंट, लेकिन अहाँके प्लेट लगे एशियन पेंट के डिब्बा के ढक्कन जेना। बा, बहुते चीज लऽ एलियै यौ भाय। हमरो सिम्हर दऽ दियौ। हँ, चिकन। हँ, ओकरा दऽ दियौ चिकन वाला, हम माछ वाला छै। इंटीरियर ठीक छै कने रौ, इम्हरे बैसबै अहाँके ओहि पर नहि, इएह ठीक छै। ओहिमे दियौ, ई दियौ, ई चाँप। हँ, बस दऽ दूटा राखि दियौ ओहिमे। स्वादो बताए दै छी, अथी लए अहाँ सबके बेसी इंतजार करब। लहसुन सेहो देला है, ये देखियौ। सच सच बताउ, एवरेज छै, बड़ बढ़िआँ नहि, खूब नीक जकाँ। जैसे ने भूख लागल है तऽ भूख लागलमे जहन ओतेक बढ़िआँ स्वाद नहि लागि रहल तऽ एवरेज कहि सकै छियै, बहुत बढ़िआँ नहि छै। तऽ हम अहाँके बता दी जे कखनो काल अहाँ इंटीरियर तऽ बड़ नीक छै, नो डाउट, इंटीरियरमे कोनो नहि, लेकिन जे चीज लए मेन रेस्टोरेंट हेबाक चाही खाना लए से ओहन नहि छै। एकटा कहबी छै, ऊँची दुकान फीकी पकवान, सएह आइ हमरा सबके भेटल है। एकदम देखैमे हाई फाई देखेबे केलहुँ, खूब सुन्दर छलैए, लेकिन खेनाइ एकदम थर्ड क्लास आओर पैसा बहुत बेसी। दरभंगामे आब अहाँके हमसब भूख लागि गेलै। समय कतेक भऽ रहल छै? 1:07। तऽ आब भूख लागि गेलै तऽ देखै छियै जे कोनो होटलमे चलि जेबै, कोनोमे नहि, मतलब जे बुझल अइ, जानकारी लेलहुँ हेँ तऽ एकटा बगलमे छै, ओहिमे जाइ छी, तकर बाद देखबै छी। मुजफ्फरपुरवला रूटमे छी एखन हमसब। चलू पहिले देखबै छी। मुजफ्फरपुर 57 किलोमीटर हेबा लिखल छै। चलू देखै छियै चालुओ छै कि नहि। 13 13 होइ छै, शीशा धरि लगा देने छै कोइ कान देखै लए। इंटीरियर ठीक छै कने रौ, इम्हरे बैसबै अहाँके ओहि पर नहि, इएह ठीक छै। हरियरका वाला पर छै लास्टमे, उम्हरो छै। चलू, अबै छ तू? ए वाह, बढ़िआँ व्यवस्था केने छथि। रेस्टोरेंटमे बैसल छी आओर देखियौ रेस्टोरेंटके अन्दरसँ नजारा देखा रहल छी। देखियौ, दरभंगा एयरपोर्ट छै एतऽसँ दूर 10 किलोमीटर। हरा गेलै प्लेन, कतऽ गेलै? आब नहि निकलतै बुझाइए। देखियौ, ई एकदम जूम एकर कैपेसिटी देखा रहल छै, कतऽ छै जूम, और सीधा देखियौ कतऽ छलैए। अभी हमसब अहाँके मौस लए वेट कऽ रहल छी आओर अचानक से रैंडम हमसब रुकि गेलहुँ। अहाँके रेस्टोरेंट काफी बढ़िआँ हमरा अहाँके बुझा रहल। आओर एतऽ एखन भीड़ो भाड़ नहि छै, भोरका टाइम, दुपहरियाके टाइम छै, कहला जे साँझके मेन एकर चलती छै। अपन ठीके छै, ताबे आराम करू। मौस बनतै तहन ने खायल जायत। ई सब रेस्टोरेंटवलाके व्यवस्था करबाक छै। इम्हर लोकल जे वेटिंग एरिया खेनाइ लए वेट कऽ रहल छै, खेनाइ एतै तहन ने खेबै, ताबे इंतजार। केहन बुझा रहल छै इंटीरियर? बहुत बढ़िया छै। हैं? पहिल बेर एहन देखलहुँ। हँ, इम्हर अपना मधुबनी दरभंगा मे पहिल बेर एहन जे खायो लए इंतजार करै लए सोफा लगबा देने छथिन। वेटिंग रूम। ई वेटिंग रूम है अहाँके, भोजन लए वेट कऽ रहल छी एतऽ हमसब। अभी बनै छै। ताबे अड़हुल, ताबे अड़हुल फूल पर ध्यान। रास्ता पर जे बस ट्रक जाइए से देखू। बस ताबे पानिओ पी लै छी। हँ, देलको है पानि, ताबे पियै लए। पानि पी के तकर बाद खेनाइ। होटल तऽ बड़ सुन्दर बुझायल रेस्टोरेंट, लेकिन अहाँके प्लेट लगे एशियन पेंट के डिब्बा के ढक्कन जेना। बा, बहुते चीज लऽ एलियै यौ भाय। हमरो सिम्हर दऽ दियौ। हँ, चिकन। हँ, ओकरा दऽ दियौ चिकन वाला, हम माछ वाला छै। राहुल भाईजी। हँ, ठीक छै। दही कटना जेना लगै छै देखैमे। बस बस बस, दऽ दियौ, कमे कमे कऽ दियौ। भऽ गेलै। ओहिमे दियौ, ई दियौ, ई चाँप। हँ, बस दऽ दूटा राखि दियौ ओहिमे। आरी अहाँके जे पेंट सबके डिब्बा नहि रहत घरमे, देखबै ओकर ढक्कन जे खोलबै तेहने लगै छै। नहि, थारी मोन रुष्ट कऽ देलक। नहि रौ, एहन कतहु प्लेट भेलैए बताउ? देखियौ तऽ प्लास्टिकेके छै। ई सब अथी भेल, सेहत के लेल ठीक नहीं है सब। आ ई देखियौ अहाँ, ई ठीक है, करोच बड़का वाला जैते छिड़ियाल। स्वादो बताए दै छी, अथी लए अहाँ सबके बेसी इंतजार करब। लहसुन सेहो देला है, ये देखियौ। एगो बुट्टीके स्वाद बता दै छी, गरम छै। सच सच बताउ, एवरेज छै, बड़ बढ़िआँ नहि, खूब नीक जकाँ। जैसे ने भूख लागल है तऽ भूख लागलमे जहन ओतेक बढ़िआँ स्वाद नहि लागि रहल तऽ एवरेज कहि सकै छी, बहुत बढ़िआँ नहि छै, ठीक ठाक, बड्ड बढ़िआँ जे कहै छै अपनासभ से छै, बड्ड बढ़िआँ। लहसुन हमरा पहिल बेर होटलमे देलक एम्हर। आब ई कहत लागै छै कि एशियन पेंट वाला थारीमे सानैत रहै, एहन लगै छै देखैमे। तू कह, नीक छौ? एवरेज ठीक ठाक वाला ने? अपनेसँ देखियौ एकरा, लेकिन टंगरी तंगरी देलकैए सभटा, मुर्गीमे जे सब चाही तोरा देलकौ वएह सब चीज। तऽ रेस्टोरेंटके लुक अहाँके लाजवाब छलैए, नो डाउट, लेकिन खाना ओहि ज्ञाने नहि छै। सच बतबै छी कि जेहन लुक छै ताहि ज्ञाने खेनाइ नहि छै। खीरा प्याज ठीक छै, नेबो बुझाइए अपने गाछके रहला हम नेबो। एखन रेटो नहि पुछलियै केना छै रो, मेन्यू तेन्यू नहि देखलियै, सीधा कहि देलियै। एकटा चीज आओर बतबै छी जे हम मेन्यू तेन्यू नहि देखलियै कतेकके छै की छै नहि छै, सीधा ऑर्डर कऽ देने रहियै। जाय कालमे देखबै जे कतेकके छै केहन छै, पाइ ज्ञाने स्वाद छै कि पाइ बेसी छै स्वाद कम छै, दुनू चीज देखऽ पड़ै छै ने। जेहन भूख लागल तेहन मजा नहि आयल। कोनो कोनो अहाँके ढाबा ताबा रहत बहुत छोट, लेकिन खाना अल्टीमेट खुआएत, जोड़ा नहि रहै छै। ग्रेवीमे अहाँके लहसुने खाली देखा रहल करीमे, बुझलियै। भातके रखले छै जीरा राइस सेहो गाड़िए दिए, कथी लए बाँकी रहतै। तऽ हम अहाँके बता दी जे कखनो काल अहाँ इंटीरियर तऽ बड़ नीक छै, नो डाउट, इंटीरियरमे कोनो नहि, लेकिन जे चीज लए मेन रेस्टोरेंट हेबाक चाही खाना लए से ओहन नहि छै, ऑन एन एवरेज जेहन रहल हुए। एकटा पीस नून लए भैया, ई पीस अहाँके नून दियौ, नून। ई पीस देखियौ अहाँके, ई पीस नीक, पीस सब नीक देला है। सीनाके छलैए अहाँके, देखै छियै कॉफी, सबटा पीस बढ़िआँ बढ़िआँ भेटल, पीस नीक देला है, सिद्धो नीकसँ छै, लेकिन मसल्ला धूप छै चौपकारि देने छै, छुच्छे मसल्ला, जोर छैहे नहि, मसल्ले पर कारबार खींचल नहि रहो, खाली मसल्ला छै। आ ई हमरा बेर बेर देखा जाइए घर सबमे नहि रङ्ग पेंट हैत तऽ ओकर डिब्बाके, तऽ ओकर डिब्बाके ढक्कन जे रहत एहने रहत, देखैत हेबै खोलैत हेबै तऽ तेहने लगैए, ओहिमे खा रहल छी। नून बेसी खायके आदत छै। बस अहाँ एहिमे कनि एहिमे दऽ दियौ कनि साइडमे, बस भाइ, बस बस, छोड़ि दियौ, भऽ गेलै, भऽ गेलै भोजन भात। देखियौ भात एकटा अहिना रहि गेलै, ग्रेवियो अहिना रहि गेलै, ओहियोमे अहिना रहि गेलै, खाली मसाला छै। नहि रौ, हालत खराब होल करबो छौ ने। मसाला लहसुन छुच्छे। आँय? छुच्छे मसाला लहसुन आ करू से जे छै बुकनी के झोर है, बुकनी के झोर, बुकनी के झोर खेलहुँ अहाँके। हँ, मिरचाइके बुकनीके झोर छै। कोनो रेस्टोरेंट वाला छी या होटल वाला छी, अगर इंटीरियर पर काज करै छी तऽ फूडके क्वालिटी पर सेहो काज करियौ। आब दुनिया नीक सन आँखि ताँखि जे पोछबिही तऽ करू लगतौ बड़। हैया डिटॉल धो ले, लेकिन पहले करू इस्तेमाल करो फिर विश्वास करो। बाजी लागल रहै, ई कहने रहै जे 500-600 रुपैआके, हम कहने रहियौ 800 से 1000, 1100 रुपैआ लगलै। सही बात है एकदम। चलू, हमरा हिसाबसँ रेटो बहुत बेसी छै। नहीं हाँ, बहुत। 500 रुपैआके रहै मटन। हाँ। 499। लागि गेल पूरा खाना के 1100 रुपया। 1100 रुपैआ, बस 2 बोतल पानि, 2 प्लेट चावल, एकटा प्लेट हमसब नहि खेलियै, ओकर बिल नहि भेलै, और 4 पीस मटन और 4 पीस चिकन, और एकर अहाँके 1100 रुपैआ देलियै हमसब। तऽ इंटीरियरके बुझाइए खाली पैसा ले लेते हैं कि टेस्ट नहि बढ़िआँ रहै। अगर बढ़िआँ रहिता तऽ हम अहाँ सबके बतैतहुँ जे बढ़िआँ छै, लेकिन बढ़िआँ रहै नहि तऽ केना बढ़िआँ बता दिअ। खैर चलू, एहिना होइ छै, काजमे आयल छलियै या एहिना होइ छै। लेकिन हँ, स्मार्ट रिव्यू, सही रिव्यू देनाइ जरूरी छै। अगर नहि कोनो चीज बढ़िआँ लगतै तऽ ओकरा बढ़िआँ केना कहि देबै। एकटा कहबी छै, ऊँची दुकान फीकी पकवान, सएह आइ हमरा सबके भेटल है। एकदम देखैमे हाई फाई देखेबे केलहुँ, खूब सुन्दर छलैए, लेकिन खेनाइ एकदम थर्ड क्लास और पैसा बहुत बेसी। लेकिन हमसब डेली ऑलमोस्ट बाहर रहै छी तऽ ऑलमोस्ट हर 2 दिन पर कोनो ने कोनो रेस्टोरेंट, कोनो ने कोनो होटल विजिट करै छी। ई हमरा हिसाबसँ एकर 500 से 600 रुपैआ बहुत हेबाक चाही। 4 पीस मटनके 500 रुपैआ केना? की कोन हिसाब से लेलहुँ? हाँ। 4 पीस चिकन के 300 रुपया। एतऽ अहाँके मतलब 150 रुपये चिकन किलो छै। तब ठीक छै, सबटा जोड़ि जाड़ि कऽ तैयो कोनो हिसाबसँ नहि। आओर ओकर बाद आओर की छलैए, चावल, अहाँके चावलके रेट ठीक छलै 130। हम ई सब एहि दुआरे अहाँके वीडियोमे बता रहल छी जे हमसब मेन्यू कार्ड देखने बिना ऑर्डर केलियै, तऽ ओकर जे छै ओना पैसा नहि बड़का बात छै, एतऽ बात ई छै जे पैसा लोगोके सामान नहि नीक भेटल। 2000 लेता खाना खोइता तऽ बढ़िआँ, तऽ मोन खुश भऽ जेतै, लेकिन खाना नहि बढ़िआँ छलनि हेँ। इंटीरियर एते बढ़िया हमरा। इंटीरियर खूब सुंदर। अगर अहाँके रेस्टोरेंट में इंटीरियर नीक है या खाने नहीं नीक है तऽ कोनो फायदा नहीं इंटीरियर बढ़िया रहे। चलू कोनो बात नहीं, फेर भेटब अगिला ब्लॉग में, तब तक जय मिथिला जय मैथिली।